जो नीतीश कुमार जी काम किए, अहाँ सब ईमानदारी से बताओ, 200 रुपया भेटै छलै वृद्धावस्था पेंशन। नीतीश कुमार जी एलखिन पहले 400 केलखिन, आप कते केलखिन हँ? तो जते बूढ़ लोग छियै से कम से कम पहले हाथ उठबियौ तो ताहिसँ हुनकर कतेक सुविधा भेलै हँ बतबियौ। आ जब 2 आदमी परिवारमे छियै तऽ 2200 रुपया भेटतै कि नहि भेटतै? भेटलै कि नहि भेटलै? एबे भेटलै? हाथ हाथ उठबियौ, भेटल कि नहि भेटल? सीधा अकाउंटमे पाइ गेल है। आ 125 यूनिट बिजली माफ, मतलब बिजली फ्री। बिजली फ्री भेलै कि नहि भेलै? अनाज भेटै छै कि नहि भेटै छै? आ रुपया जा रहल छै कि नहि जा रहल छै? 1100 रुपया। ई के कलकै ई सब काज? किनकर देन छियै ई सब? के पहिले किया नहि होइ छलै? पहिले लोग नेता अपने घर भरि लै छलै। आ नीतीश कुमार जी के जे पैसा आबै छै ओ सबटा पैसा जनता में जाके लगा दै छै, तै ने भऽ रहल छै ई सब काज। और बहुत दिन के बाद ई मौका भेटलै हँ। 3-4 चीज के और चर्चा कऽ दै छी। पहले जो हम सब लौखा के तरफ सोचिए 20 साल पहले अबै के, फुलपरास लौखा के तरफ आदमी के हिम्मत नहीं, हमर घर झंझारपुर पड़े लगे जे भरि दिन लागि जाए जाइमे। आब केहन रोड छै, केहन बिजली छै, और नया रोड बनि रहल छै। हम चेयरमैन छियै पार्लियामेंट्री कमिटी के, रोड वाला जे कमिटी छै पार्लियामेंट ओकर चेयरमैन हमही छियै। एखन पूरा रिव्यू के लिए फाइनल भऽ रहल छै। एहि महीना के अंत में या सितंबर में टेंडर के प्रक्रिया में जा रहल छै। ओ कहि रहल छै, आबि रहल छै एखन। गोरखपुर सिल्लीगुड़ी नाम तऽ छै, गोरखपुर आ सिल्लीगुड़ी तऽ बुझेतै असली जगह कतऽ बनि रहल छै। पूरा मधुबनी जिला के बीचों बीच एही नरहिया फुलपरास के बीचों बीच 6 लेन। एखन जे हम एलहुँ हँ 4 लेन के छै हमर गाँववाला, NH 57 आब 27 भऽ गेलै। 6 लेन के रोड बनतै, 6 लेन के रोड पूरा लौखा के बीचों बीच निकल के जेतै। और मुख्यमंत्री जी प्रगति यात्रा में आयल रहे, कहलखिन 400 एकड़ जमीन एक्वायर करबै एही लौखा में, लौखी में, लौखा में, और पूरा लौखा विधानसभा और ओहिठाम उद्योग लगतै। मुख्यमंत्री पर विश्वास अछि कि नहि अछि? हाथ उठा कऽ बजियौ। तो मुख्यमंत्री जी कहलखिन हँ एते बात विश्वास रखियौ, अगिला 5 साल में मधुबनी जिला में और कतौ उद्योग लगे कि नहीं लगे, लेकिन लौखा में उद्योगो लगते आ लोग के रोजगार एही लौखा में जाकर भेटते। ध्यान रखबै बात। ओ ओ ओ रोड बनते 6 लेन का आ ओहि पर उद्योग लगते। जाहि लए लोग फैक्ट्री में काज करे लए लोग गुजरात आ बम्बई जाइ छै, ई बात के विश्वास रखबै। एहि दुआरे हमसब जे नेता संगे काज करै छियै ओ काज पर विश्वास रखलखिन। एही लौखा में उद्योग लगते।